हेलो गाइज, गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार। Welcome to my blog Ishika Maithili blog. और आई के हमर ब्लॉग है दीवा जा रहल है दादी गाम, तो दीवा के दादी गाम के ब्लॉग है, तो अहाँ सम्पूर्ण गोटा देखू। सब कोई रेडी भ गेलै। ओ दिन जुत्ती छलै तऽ हँ, पहन ऊपरी से पहन का करबै? दीवा के कोनो टेंशन नहीं नहीं देखा दही केकरो। दीदी काजर नहीं कर देने छियै। लेप ले भाई, मुँह तो जाके कऽ ले, ओतऽ जाके कऽ लेबै कर। दादी गाम जाई दीवा, दादी लिए आयल। दादी गाम के अपन घर। अपन घर जाई दीवा। ई छलैया, ई नानी के घर छलैया। दीवा जरे हमहूँ सब जाइ छी भोज खाइ लए। दीवा के पुगा आ फेस नहीं देखबै है। दीवा के अरियातल लऽ जाइ छी हमसब, गाड़ी चलि आयल। छोड़ा जाइ छियै ओकरा घर। पीपी के हमसब छोड़ि कऽ जाइ छी। Welcome Diva, welcome to अपना गाँव। दीवा आंटी, अहूँ चलू ना, अपना अपना नतनी के देख ली एक बार। हम सब जाइ छियै। जय जाइ छी हम सब गाँव। देखियौ, उई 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 उई, छोड़ि देली पीपी के। उई उई उई। हाँ, तऽ साथी सब, हमरा सब जोड़े हमरा सबके गाम कठाल, अंसा, मनसा, ढिमकी, रसरी चारो जा रहल है। ओकरा सबके इच्छा छलै कि एक बाजी गाँव देख ली, तऽ अरुण कहलकै कि चल एहि बाजी भण्डारा है ओतऽ, तऽ लऽ जाइ छी। एक्चुअली हमसब जा रहल छी कठाल, हम अपन ससुरा बौआके लागि भण्डारा रखने छी, ताहि दुआरे हम सब गोरा जा रहल छी। आओर एकरा सबके देखियौ, पागलपंती डांस करै है। साथी सब, अहाँ सब ई देख कऽ बुझि गेल हेबै कि हम कथी कऽ रहल छी। हमरा सासू माँ कहलखिन कि अहाँ सीमा पार भऽ जाइ तऽ 5टा माटीके दऽ लिअ, पत्थर लऽ कऽ नजर उतारे अथी कऽ कऽ फेंक दै हइ पछाड़ीमे, जाहिमे से आयल हइ ताहिमे अहाँ से एना नजर उतारि कऽ तब फेंक दै हइ, तऽ कननी नहि रहै हइ, ताहि दुआरे ई करै छलियै हमसब। आओर एकरा सबके देखियौ, ई सब एते एंटरटेनमेंट कऽ के जा रहल हइ, एते एंटरटेनमेंट, एकरा सबके तऽ मस्ती हइ। सीमा समाप्त। ताके बुआ किसी का बुआ ताके है। देख सकै छी अहाँ सब, रास्ता में ये आदमी देखियो, ट्यूब लगे देह में बांधने है धान के बोझा। चलि एली आब दीभा के गाँव। दीभा के देखा दी ये गाँव। कठाल ये ने है। ये ने कठाल रही। तऽ गाइज, हम सब गोरा पहुँच गेलियै कठाल, हमर ससुराल, बौआके लऽ कऽ। बौआके पहिल बेर ई प्रवेश भऽ रहल अइ हमर ससुरामे। सब गोरा बहुत एक्साइटेड छलै, बहुत दिनसँ कहै छलै कि बौआके लऽ के अपन घर आउ, अपन घर आउ, गोसाइसँ गोर लगबाबऽके हइ। आओर सवा महीना भऽ गेल छलै, तऽ सवा महीनामे हम हमर सासु आयल छलै हमरा लिए लए, तऽ सब गोरा गेलियै बौआके लऽ कऽ। सब कोई सामान सब बोलिए लिए। या आई के दीभा के काकी, इहे घर है दीभा के। हम अबै छी गोसाइल, गोसाइल से गोर लागि कऽ अबै छी। ई वाला ही दीभा के घर। गाइस, हम सब चलि एली दीभा घरे, जाइ छी। आब हम सब जाइ छी विश्राम करे। बौआ। बौआ के लग गेलै। पहिले दे तब कर। केन्नी आउ या केन्नी? दियै। केना हेतै? अरे सुनू ने। आइत। ई गेटे लग, गेटे लग। एकर मम्मी के कोरा में रही ना, मम्मी के कोरा में रही ना। हम बच्चा हाथ काँप यहाँ के जाती गई टीका सकती है। हमरा देख फूल नहीं है, कनी आरती हाथ से के माथा पर धो दे। आ दीदी के कहाँ टीका लगा लगा दे। दुनू को ये ली ना। चलो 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 आप चलो। आखिरकार दीवा अपना घरे चले गेल। हाय। ए, कते छो जी टीका। बड़ नीक जाँची। हाँ, बड़ निक लगे है। देख जा, उठ उठ ना, देख कत। अपन ड्यूटी निभाबी, रात में ड्यूटी निभाबी। ए, देखी देखी देखी, घरे आबि गेलै। दीबू हाँ नहीं जाओगी आब नहीं कोई, नहीं कुछ आयल। ले जो जो। काकी ले चली। आब उठ गेलै। हाय, देखलक कि आब अपन घर देखू। देखू अपन घर, लेकिन तो की मम्मी पर देखियो अहाँ के पोती के नहीं खेलेबै। गए गाँव में कबाड़ी में चाहली डीजल। ई है दीभा, दीभा पप्पा के देखा दी छी अहाँ सबके। छोटकिन माँ पप्पा ई दीभा। देखियौ गाइस, दीभा के पप्पा कते नीक लगी। दीभा जी का लगे गे आखन के नहीं कावला। देख लू आ तब देखियौ या। ओहो हो, ई पुरान माई, उ नयका माई छलै, पुरान माई। ई नयका मम्मी, ई पुरनका मम्मी। ओके गाइस, तऽ आइके ब्लॉग एतऽ तक लही छलै और अगाड़ी की भेलै की नहि भेलै से हम अहाँके नेक्स्ट ब्लॉगमे जरूर देखायब। और नेक्स्ट ब्लॉगमे हम अपन बियाहके लहंगा सेहो देखायब, जेकि हम 2 सालसँ देखने नहि छियै, आइ फर्स्ट टाइम देखबै। तऽ अहूँ सबके हम जरूर देखायब कि हमर बियाहके लहंगा केहन स्थितिमे है, से नेक्स्ट ब्लॉगमे देखायब। तऽ वीडियो नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Bye.